नमस्ते, हार्दिक स्वागत एवं अभिवादन। चुनाव विशेष हम सब बातचीत करै छी। अखन जे जनकपुर धाम उद्योग वाणिज्य संघ के चुनाव भ रहल है, तऽ हम सब ताहि संदर्भ में बातचीत करै छी। भादो 29 गते जनकपुर धाम उद्योग वाणिज्य संघ के चुनाव भ रहल है। आ हमसब विगत में अखन हमसब हमर सबके चुनाव विशेष तेसर इंटरव्यू रहत। दूटा इंटरव्यू हमसब कऽ चुकल छी अध्यक्ष आ वरिष्ठ उपाध्यक्ष पद के उम्मीदवार के। आ अखन हमसब आइ महिला उपाध्यक्ष पद के उम्मीदवार संगे एक गोटे संगे हमसब बातचीत करब। आ व्यापारी कह के मतलब पहिले के समय में पुरुष मात्र होइ छलै, मुदा अखन के समय में जब परिवर्तनशील समय में महिला सब सेहो व्यापारिक क्षेत्र में आगा आबि रहल छथि। कहल जाइ छै कि महिला आ पुरुष दुनू एकेटा रथ के दूटा पहिया अइ, आ ओहि में से जँ एकोटा जगमगायत तऽ रथ नीक जकाँ नहि चलै छै। ताहि दुआरे हमसब कोनो भी काम करै छी, जँ हमसब कोनो भी क्षेत्र में महिला आ पुरुष दुनू मिल कऽ आगा नहि बढ़तै तऽ ओ क्षेत्र में सफलता प्राप्त केनाइ बहुत ही दिक्कत छै। ताहि दुआरे समावेशिता के हमसब बातचीत करै छी। आ अखन 3 गोटे महिला उपाध्यक्ष सब अपन अपन उम्मीदवारी देने छथि। आ जेनाकि एहिसँ पहिलका इंटरव्यू में हमसब बातचीत केली मनीष रमन शाह जी संगे, जे हमरा सबके कहलथि कि कोन तरह महिला सबके उपस्थिति ओ सब करा रहल छथि आ महिला सबके सहभागिता कोन हिसाब से भऽ रहल छै। से अखन 3 गोटे अपन अपन उम्मीदवारी देने छथि, ताहिमे से एक गोटे संगे हमसब बातचीत करै छी आ हुनकर एजेंडा की छै आ किया अपन उम्मीदवारी देलखिन से हमसब बातचीत करब। रिंकू शाह जी छथि, जे जनकपुर धाम के पुरान ब्यूटिशियन छथि। करीब 25 वर्ष पहिले हिनकर ब्यूटी पार्लर रहे, ब्यूटी पार्लर अपन चलबै छलखिन हँ। आ बहुत गोटा सब हिनकर विद्यार्थी सब सेहो बहुत बेसी अइ आ बहुत ठाम चर्चा में छथि, नेत्री सेहो छथि आ अखन अपन उम्मीदवारी देने छथि आ इहो अपन कैंपिंग डोर टू डोर कऽ रहल छथि, से हमसब देखैत रहै छी। तऽ हिनका कार्यक्रम में हमसब स्वागत करै छी। नमस्ते रिंकू जी, स्वागत है। नमस्कार। शुरुए में हम बहुत चीज डिस्क्राइब कऽ देलियै, केहन की हाल चाल है, केहन भऽ रहल है कैंपिंग? नमस्कार, जय व्यापारी जय व्यापार। अखन हम 3-4 दिन से डोर टू डोर जा रहल छी, व्यापारी सबके फेस टू फेस जे देख रहल छी और जे अनुभव कैलियै ओहि हिसाब से हमरा मन में जे उमंग छै, जे हम सोचले छलियै ड्रीम्स कम ट्रू जे होइ है से हमरा पूरा होय के उम्मीद बुझा रहल है। और खुशी ई लग रहल है कि हमरा एकटा व्यापारी के रूप से मात्रे नहीं चिन्ह के मैथिली के बेटी या के पुतोह ओहि रूप से और दोसर एक महिला भऽ के जे हम ई कदम उठा रहल छी ओहिमे सबके प्रोत्साहन, सबके सपोर्ट हम देखलियै और बहुत उत्साहित छी हम एहि चीज के लेल। अपने के डर नहीं लागि रहल है कि एहि बेर तऽ 3-3 गोटा महिला उम्मीदवार सब भऽ चुकल छै, तऽ डर नहीं लागि रहल है एहिमे कि प्रतिस्पर्धा करऽ पड़त से? नहीं नहीं जी, बिल्कुल नहीं। हम तऽ एटलीस्ट हम एते खुश छियै ने, एहि लेल हम खुशी छी कि आइ से 25 बरिस पहिले 2002 में जब हम पार्लर खोललियै तऽ ब्यूटी पार्लर नामो नहि सुनने छलै कोई आदमी, जानबो नहि करै छलै। हालांकि हमर जन्म कर्म पश्चिम पहाड़ में सुर्खेत दिसन भेलै, पापा डॉक्टर रहथिन तऽ ओहि हिसाब से ओहि रहै छलै, तऽ बहुत फॉरवर्ड ओहि के व्यक्ति सब है, तऽ बहुते चीज फ्रीडम छलै, बहुते चीज जानी छलै बुझै छलै। लेकिन जनकपुर में जहिया हम 2002 में पार्लर खोलियै तहिया गैन के 4-5 गो पार्लर मात्रे छलै। सबसे पुरान में जिनी ब्यूटी पार्लर दीपिका मैम जे छथिन ओ रहथिन, तऽ हुनका से हम इंस्पायर भऽ के हम देख के हमहूँ पार्लर खोलियै। तऽ शुरू में तऽ हमरा निःशुल्क करे पड़ै छल, महिला सबके बोला के है ना। और हम सौंदर्य प्रेमी छलियै बच्चे से, हमरा श्रृंगार पटार करे में एकटा महिला श्रृंगार पटार के ओहने भूखल रहे छै, ऊपर से हमरा सुंदर देखनाइ बननाइ बहुत मन पड़ै छल। तऽ ओहि हिसाब से हम ई पेशा रोज लिअ और हमरा ई प्रतिस्पर्धा के रूप में ई 3टा जे महिला एलथिन ओहि ओ हमरा चैलेंज नहि बुझाइया, ओ हमर प्रगति बुझाइया। हम महिला के लेल एकटा नया बाटो खुलैया से हमरा अनुभव हो रहल हो। बिना प्रतिस्पर्धा के जीत जीत नहि होइ छै और अकेले कोन जीत होइ है, जते प्रतिस्पर्धा होते ओते नीक होते और महिला ही अथिन आगे के नेतृत्व में और ओहो सब महिले के लेल काम करथिन से विश्वास हमरा है। और पहले के तुलना में 20-25 बरिस पहले के तुलना में अभी जे पार्लर है ओहि हिसाब से जे प्रोग्रेस प्रगति देख रहल छी महिला सबके हरेक क्षेत्र में, राजनीतिक, सामाजिक, भौतिक, हर क्षेत्र में जे हम महिला सबके देख रहल छी, बहुत परिवर्तन भेलैया। तऽ ई खुशी है हमरा लागल से हमरा बुझायल। अच्छा, अपने कहलिए कि हमरा सुंदर होनाइ नीक लगैया, सुंदरता के प्रेमी सब दिन से रहलिए, तऽ आब व्यापारी सबके जीवन में कते के सुंदरता भरबै? जँ अपने यदि चुनाव जीते छी तऽ विगत में सेहो रहि चुकल छै, ओहिके हमसब बातचीत सेहो करब, लेकिन जँ यदि अहाँके जितबै छथिन तऽ व्यापारी सबके जीवन में कते के सुंदरता भरबै? जी, ऑब्वियसली एहिसे पहिले हम 3 साल कार्यकारिणी रूप सदस्य के रूप में हम काम करे के हमरा मौका मिलल, मनोनीत छलियै और ओहि हिसाब से 3 साल में जे हम बहुत व्यापारी के नजदीकी से, करीब से देखे के मौका मिलल और जे हमर अध्यक्ष जी सब, वरिष्ठ उपाध्यक्ष जी सब रहलथिन, मनीष रमन जी, जितेंद्र महाशय सब जी, तऽ ओ सब हमरा हर जगह पे इन्वॉल्व करबेलथिन। हमरा ई खुशी लागल, हर प्रोग्राम में, हर जगह पे कोनो घटना घटे, कोनो केस होइ, तऽ ओहिमे हमरा बोलबैत रहलथिन, हम जाइ छलियै। तऽ छोट छिन पूंजी से शुरुआत कयल व्यापारी से लेके बड़का उद्यमी व्यवसायी तक जाय के मौका मिलल, बुझे के मौका मिलल। ओहिमे हम एज अ ब्यूटिशियन, एकटा सौंदर्य व्यवसाय कला से आधारित होला के कारण भौतिक सुंदरता तऽ हम जानबे करै छी। हम सीटीबीटी लेवल 2 प्राप्त छी और हम दिल्ली से भी कैले छी, काठमांडू से भी कैले छी और बहुत सीटीबीटी लेवल 1 के ट्रेनिंग सब भी हम दे देले छी घरेलू से। तऽ ओहि हिसाब से आब ई सुंदरता वास्तव में व्यापार में केना लौते? व्यापारी एकटा पैसा कमाए के माध्यम मात्रे नहीं है, ई एकटा एंजॉय के रूप में भी ले सके छी। एकरा एकटा क्रेजीपन, एकटा पागलपन के रूप में भी व्यापार में भूख केना होते, व्यापारी सबके ऊर्जा केना होते और ओहि में खास करके महिला होला के कारण महिला व्यापारी के और ऊर्जा शक्ति केना मिलते, ओकरा सबके काम करे के वातावरण सुरक्षित केना रहते। और जे ई सुनि रहल छी एहि बीच में कि रात्रि मार्केट जे खुलतै, बाजार खुलतै, ओहिमे जेना पुरुष सबके व्यापार है, व्यापारी सब छथिन तऽ 9 बजे तक, 10 बजे तक खुलै है, लेकिन महिला सब 6-7 बजे ही बंद करके चल जाइ छथिन। तऽ हुनका भी 10 बजे तक रात्रि बाजारीकरण केना करतै, ओहि सबके कराबे के लेल, ओ सब काम बढ़िया से होय के लेल और महिला के आवाज, महिला के सुरक्षा के सवाल भेलै, कियाकि सबसँ पहिले तऽ सुरक्षा होबाक चाही। जखने महिला सब सुरक्षित रहतै तब मात्र व्यापार फर्स्ट आ सकतै। आरो हम ई 3 साल में उचित अनुभव कैलियै, जैसे कि बॉर्डर से महिला व्यापारी सब है तऽ अहाँके ओहियो बहुत टॉर्चर कयल जाइ है। इहो चीज हम देख लिअ, अपना साक्षात हम देख लिअ। आब जेना पुरुष व्यापारी सब या ज्यादा पूंजी वाला सब, बड़का व्यापारी सब जाइ तऽ हुनकर सबके सेटिंग मिल जाइ छलैया, लेकिन जे छोट छिन व्यापारी है, जे कम पूंजी लगानी में अपन जीविकोपार्जन कर रहल है, हुनका सबके जे दिक्कत दै छलै, ओ सबके पहल करेला, एकटा परिवर्तन के प्रवाहक बनेला महिला के रूप में नेतृत्वकर्ता होनाइ बहुत जरूरी है। और हम तऽ ई कहब कि जे व्यापार संघ में ई सदस्य जे है, ओहिमे एहिसे पहिले छलैया कि महिला सदस्य अनिवार्य, जेना महिला उपाध्यक्ष अनिवार्य है, तऽ ओ हटि गेलै। महिला सदस्य में अब खुला कर देलथिन, तऽ ई पॉजिटिव है। लेकिन महिला व्यापारी सब ई नहि जानै छथिन कि ओ सदस्य में महिलो भरि सकी है, सदस्य में लड़ि सकी है। तऽ एहि चीज के हम बेसी टारगेट बनैले छियै। ई चीज में हम डोर टू डोर जाय पड़तै। हम जीती ना जीती, पद पर रही ना रही, एकटा व्यापारी के हैसियत से और हम विभिन्न संजाल सब में भी हम काम करै छी। एनजीओ, एनजीओ सब में भी महिला बाल बालिका संबंधी हम काम करै छी। दिन में दू बेर जरूर जिला प्रहरी जाही पड़ैया, पीड़ित सबके लेके हुनकर सवाल जवाब करला। तऽ एकटा हमरा एकटा कहीं ना कहीं हक अधिकार दिलावे ला पहले अपना हक होनाइ जरूरी है। तऽ जाबे पद पर नहीं रही ताबे ओकर बोली के, ओकर साउंड के कोनो वैल्यू नहीं, से बात हम जानै छी। तऽ ओहि के लेके अगर माता रानी के कृपा से, माँ जानकी के कृपा से अगर जेहन व्यापारी सबके हमरा सपोर्ट अभी मिल रहल है, सुनि रहल छी, ओहि हिसाब से अगर हम पद पर चलि एली तऽ सबसे पहिले महिला व्यापारी के, संपूर्ण व्यापारी के हम दर्ता करबेबै व्यापार संघ में। ओकरा बाद ज्यादा से आवे वाला अब जे निर्वाचन होते, ओहिमे ज्यादा से ज्यादा महिला सबके शामिल करावे के कोशिश करबै और बाद में जे भी होय। तीन तीन गो महिला उपाध्यक्ष जे अभी आयल छथिन, उम्मीदवारी देलथिन, हम एहि चीज के लेके बहुत खुश छी। कैला पहिले अकेले हम 3 साल ओहिमे जाइ छलियै, अकेले एकटा महिला ओते पुरुष मे अपने आप के बुझाइ छल कि एनाहिते 33% सरकार, राज्य सरकार तोकले, लेकिन ओहिमे एको परसेंट मात्र 1% छलैया। तऽ आब ई बढ़तै, ओहिके लेल हमरा लेल ई प्रतिस्पर्धा नहि है, हमरा लेल ई खुशी के बात है। महिला के हक अधिकार 33% अखन नेपाल सरकार तोकने, व्यापार संघ में आबऽ के क्रम जारी छै। किछे किया नहि होय, अखन धीरे धीरे भऽ रहल छै। ताहि में रिंकू जी के विशेष कऽ कऽ हुनकर एकटा योजना, हुनकर अभियान छै कि बेसी से बेसी और महिला सब आबे से। विशेष कऽ कऽ हमसब महिला सबमे देखैत रहै छी, जेलसीपन के ज्यादा नेचर रहै छै। महिला सब चाहला कि हम छी तऽ हमही माते रही, दोसर आदमी नहि आबे। लेकिन अहाँ मे टोटली एहिसँ दोसर धार दिस छियै अहाँ। अहाँ सोचि रहल छी कि आब जतेक बेसी आबे ततेक हमरा लेल बढ़िया अइ। तऽ ई नया चीज एकटा परिवर्तन के दिस जा रहल छै कि अपन प्रतिस्पर्धा होय तऽ आओर बढ़िया। महिला सबमे सेहो प्रतिस्पर्धा भऽ के जे सब आबि रहल छै तऽ आरो बढ़िया छै। तऽ बहुत खुशी लागल ई बात सब सुनि कऽ। आओर अहाँके की एजेंडा सब छै? अहाँ जे यदि एहि बेर कियाक अपनहि के बाकी जे दूटा उम्मीदवार छै हुनका सबके छोड़ि कऽ मात्र रिंकू साह के लोक किया वोट देते? मेगा ब्यूटी पार्लर हिनकर छै, से हम दर्शक बिन अपने सबके जानकारी कराबऽ चाहब। मेगा ब्यूटी पार्लर के अखन संचालिका छथिन ई। ब्यूटी पार्लर के मार्फत से ओना तऽ जते गोटा अबै छथिन हुनका सब लग में वोट मांग के क्रम तऽ हिनकर जारी रहै छै, मुदा अब अहीं के मात्र किया वोट देते? की फर्क छै ओ दू गोटा से? कार्यकारिणी में जब 3 साल रहलियै तऽ ओहि 3 साल में की भेलै, की की केलियै? जी हाँ, हम बच्चे से, स्कूल से लेके, कॉलेज से लेके, हर संघ संस्था में जे जाइ छी, ट्रेनिंग लै छी, तऽ एगो चीज जरूर हम सीखै छी। सबसे पहिला बात जे सीख लिअ, आफू परिवर्तन अनि मात्र जग परिवर्तन। तऽ पहिले हम अपने आप में परिवर्तन लेनाइ जरूरी समझै छी। तऽ ओ परिवर्तन के क्रम में जे हम पहिले ही कहली कि हम पहाड़ में रहल, बसल, हुड़कल आदमी छियै, तऽ ओहो के पहाड़ी इलाका के तुलना, अपने नेपाल भीतर में पहाड़ी भेग के तुलना में मधेसी महिला के कते पिछड़ल छथिन, चार दीवार के अंदर में कते कुंठित हो के महिला सब जी रहल छथिन, ओ देखला के बाद में ओ देखले छियै। और प्लस विगत 16 बरिस से हमहूँ एकटा पीड़ित रूप से परिवर्तन भऽ के आइ प्रवाह के रूप में आयल छियै। तऽ जरूर सिर्फ एकटा व्यापारी के नजर से मात्रे हम नहीं भऽ कऽ विभिन्न घरेलू हिंसित में, चाहे विभिन्न रूप से, विभिन्न घटना से पीड़ित जे महिला सब छथिन, बाल बालिका सब छथिन, हुनकर सबके जे समस्या है, अवस्था है, ओ सब देखला के बाद हमरा बुझाइयो, चाहे वो राजनीतिक रूप से होए, मतलब महिला कोनो जगह पे, राजनीतिक, सामाजिक, हर जगह पे पूजाई है देवी के रूप में, है ना? 33% है, लेकिन कहावत है कि ई कहावत बन गेल है मात्र महिला शासन में, महिला भाषण में, महिला आसन में। लेकिन ई बात है, परिवर्तन आले, महिला भाषण में आले, महिला शासन में सेहो, शासन में सेहो अलै, महिला भाषण में सेहो अलै, आसन में सेहो अलै, लेकिन कार्य कार्य कोन चीज के होय के चाही? शासन के। महिला शासन नहीं कर पा रहल है, वो सिर्फ भाषण में और आसन में सीमित है। तो ओहि के लेल ओकरा शासन में केना अतै? उप से भला चुप जे है, ई उपाध्यक्ष में उठल छै। हम जानै छी कि उप हमरा चुप नहीं करा देबे। ओ चुप नहीं रहेला। सब महिला के, सब उद्यमी के, सब व्यवसायी के, छोट पूंजी से लेके बड़का उद्यमी तक के, सबके हम आवाज बन सकी, वही जगह पर जाके हक अधिकार के लेल नीति नियम कानून बननाइ जरूरी है कोनो कोनो चीज के लेल। ओ नीति नियम के लेल हम आगे बढ़ि सकी, ओहि के लेल हमर उम्मीदवारी है। और हम होनाइ जरूरी एहि लेल कहै छी कि पढ़ेर बुझ्छ या पढ़ेर बुझ्छ। तऽ हम भले ही ज्यादा एजुकेटेड नहीं छी, हम नहीं पढ़े सकली, लेकिन पढ़ल एते है ये 17-18 साल के क्षेत्र में, व्यापारिक क्षेत्र में, कि हमरा बुझाइए कि नहीं, अपन सवाल अपने उठावे पड़ी है, समाधानो अपने करे पड़ी है। तऽ ओहि लेके कार्यकारिणी सदस्य के रूप में ओते पहुंच नहीं पुंगल छलैया कोनो कोनो जगह, कोनो कोनो निर्णय लेबे में, कतौ न्याय दिलाबे में। और ई उपाध्यक्ष पद में रहबे तऽ जरूर हम पुरुष व्यापारी, पुरुष पदाधिकारी सबसे कांध में कांध मिला के हमहूँ चलि सकी। निर्णायक भूमिका में रह चाहे। निर्णायक भूमिका में रहेला चाहे छी, शासन करेला चाहे छी व्यापारी के सवाल के लेके। ओहिके लेल हमरा बुझाइए कि हमर ई पद होनाइ जरूरी है से। आ नहियो होतै तैयो रिंकू शाह व्यापारी के लेल मात्रे नहीं, महिला के कोनो क्षेत्र के कार्य के लेल रिंकू शाह 12 बजे 1 बजे भी रिंकू शाह खड़ा रहते, से हम वचनबद्ध छी और कहि रहल छी। कते मिनट भेलै?